कहे बहिन गे, अपन सब बकरी तऽ दोसर के खेत में चलि गेलै नहि? भुटवा के खेत में। एते तऽ गाइरो पड़त। चल झगड़ो होतै तऽ कोनो बात नहि। सुनि लेबै झगड़ा। अरे बा रे दादा, देखी तऽ पूरा खेत चरा लेलकै रौ। के करी रौ? ए तोरा सबके लाज लगे कि नहीं लगे? अहे छोरी के हमरा सबके लाज कथी लए लगतै? तोरा सबके लाज नहि लगै छै हमरा सबके जिसकाब अबै छी? ओ बा आगे आगे ओ बकरी छै तो ओइमे बिजनेस छै। बाऊ के हवे? तोरा बाप हमर बाप के नहीं है। हमरा बाप के है। हमर बाप के नहीं, हमर नाना के है। उनटे रे देखी चलो। उनटे चोर जैसे कि कोतवाल के डांट तेल बात कह देलकै रौ। कथी तोरा बाप के हौ? नहि हौ ने, हमर बाप के है ने। ओनाहिते एलियै हम ओनी से दौगते हैं। हाँ तो हमारे- पहिले तऽ गेलौ के बजे हम अइली है। आ दू सुखा चारि गो गेलै। दाना खाइए लेबै देखी तऽ तऽ। की भऽ गेलै? बकरी लागेले ने। दू चारि गो दाना ओहि सब पटवा में लगलै, बहुते पैसा लागि गेल हमरा पटवा में। भाई भव कौआ के दमकल रहै। अभी तक पैसा नहीं हम देलियै ओकर। देखै छी एकरा सबके चल चल तू घर आई पहिले हम गिरथान जी देखा का बैस के जे कथी चरबी देखेबी छी रे? तो कथी देखेबी? आ देखो तऽ बकरी पूरा तोरे सब बैस के देख, हाँ, बैस के है। देखी अब। कथी बाऊ देखेबी? बाऊ। हमर खांसी के कनी हाथो लगा के नहीं देखा तो कनी। कथी कह लेबी, कथी कह लेबी? कथी कथी तोरा बाप के खेत हौ ना हौ ने? चल तो खसी के पकड़ा चल तो सला का जे होतै से पैसा। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हमर खांसी के कनी हाथ लगाओ। ई चोरी छै, ई चोरी बेसी बजबै तऽ टोला में सबटा जाके देखा देबो से ई छलै अथी करै छलैया जिसकाबै छलै हमरा सबके। ओ बाप रे। बाऊ बाऊ डरो ये रौ। फसाइयो दे। हाँ, ठीक फंसाबै कहले नहि बहिन छी। गे। ई चोरी से फंसा दे दो। हाँ फंसेबो। रे रे छोड़ दे भाई, छोड़ दे, चल चल चल। चलो। बाप रे तोरी। चाची देखे ने, ओ भुटवा छोड़ा नहि छलै से हमरा सबके जिसकाबै छलै। हाँ तऽ ओ काल्हि पटेबे केलकै तऽ ओहिमे जेबै तऽ नहि अब बजत, बजबे करत। ओ पटेलकै आ ओकरे खेत है ने, भुटबाके खेत है, तऽ ओहिसँ बज। हाँ सही कहै छलै नहि? चल अपना सब बकरी हटा दी। बकरी हटा दियौ, नहि तऽ अहाँ सबके झगड़ा करब, बुझलियै? ठीक छै। ठीक छै।